नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै, फेसबुक पेज, ओहि पर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। सुनू ने। हाँ बोलू ने। कहलहुँ कि जे अयलियै हन आ दुनू साँझ जे छै से नीमक रोटी खाइत खाइत हमरा मन उगि गेल हन, जानै छियै। आ ओ जे शीतला काका छथिन, चकला काका, हाँ ओहि चकला काकाके खेतमे देखलहुँ ओहि दिना हम एहि दऽ कऽ जे गेल रहियै ओ आधार कार्ड जोड़बै लए। हाँ बाप रे, एहन एहन भाटा छै। हाँ हाँ एहिमे है। सुनू ना। हाँ बोलू। हमरा तऽ घरमे ओना सब्जी बनते रहैया। हाँ हमरा ओहि सबके दिक्कत नहि होइया, लेकिन और कथी कथी छलै ओकरा बारेमे? ये और कथी, मिरचाई सेहो छै, हरा हरा मिरचाई एकदम लम्बा लम्बा। हाँ और जे छै से की कहूँ, टमाटर देखलियै रहै, मुरई, मुरई के सागो आर देखलियै रहै। हाँ बाप रे, है सुनू ना, आ मुरई छै। हाँ। से भाटा के पका कऽ आ टमाटर के पका कऽ जे चटनी होइ छै। हाँ। आ रोटी से खाय लए बड़ मोन होइ छै। हमरा घरमे टमाटर वैसे आबै छै पकल पकल, लेकिन आबै छै हमर बुढ़बा लाबै छै, लेकिन ई हमर बुढ़बा जे छै से मकठा की करत, ओ जायत, हमर साउस पाइ दै छै ने जे जाउ हाट पर से सब्जी लऽ के, तऽ जा कऽ चौक पर बाजार खसुआ पी लै छै ने। माय सुनू ना, हये लेकिन हम तऽ नहि चोरी करबै ये, अहाँ जाउ ने कहिने आउ ने। नहि ये, हम असगर जेबै तऽ घेरा जेबै ने, ओना दुनू गोटा जेबै ने तऽ कहतै निकास बाड़ी गेलै हन कनिया मनिया दुनू। सुनू ना, हमर बुढ़बा तऽ इतर छै, अगर जानि जैतै तऽ माय गे तरहरा खून के हमरा गारि देतै एहन एको। ये कहतै कि मौगी तोरा कथी के पेट जरलौ। से तऽ हमर अहाँके साउस, हमर ससुर तऽ पीने रहै छै, ओ साँझे रहै जे छै कंठे दबऽ लगतै। हमरा खातिर अहाँ चलू ने, चोरी करू ने दुनू गोटा। गे माय, हे अहाँ सब दिन के बहिना छी ने, तें हम अहाँके बात मानै छी, बुझलियै? लेकिन हमरा तऽ डरो होइए। देख लै छै ने कोनहु छबो करे। रुकू रुकू, पहिले हमरा देखऽ दिअ निमनसँ। यै नहि छै कतौ, कोइ नहि छै ये, देखै छियै हेँ दलानो आर पर सब खालिए छै, देखियौ ने कोइ नहि छै, कोइ नहि छै। चलू ने धीरे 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 चलू। हाँ रुक जाउ, लुहुर जाउ ने। हाँ चलू चल चल। हाँ कहिए हमरा, लेकिन झाँपि ले। आँय लेकिन झाँपि लेम, कोइ दूरोसँ देखतै तऽ चिन्हतै नहि ने। आबू ने ये। बाप रे, जय या ओहो ठाम भाटा छै, लेकिन एहिठाम ये ई की देखै छियै ये? रुकू देखऽ दिअ। बाप रे, अरे मैया के मैया, कते कते सुंदर भाटा छै। हाँ चटनी वाला सब। हे देखियौ ने ये, हे देखियौ, हे हे देखियौ कते मोट मोट छै ये। ये my गे my. सुनू ना, ये हमरा तऽ चोरबै के नहि मोन होइ छलै, लेकिन देख कऽ सामान हमरो मोन होइए। हे देखियौ ये, हे ई बैगन देखियौ कते भाटा छै ये, ई देखियौ। तोरू ने ये, देखियौ ने, नहि ने छै। हे सुनू ने, हे चलू ने अहाँके देखबै छी। आई तोर आरो छै। हां ये, हे रुक जाउ ने ये चकला बुढ़बा, बाप रे देखो तऽ खेते में पटकि देत। के माय गे माय, हमरा तऽ मन लगैया कखन तोड़ि ताड़ि कऽ भागि जाउ। ये चलू चलू चलू, धीरे धीरे जा चलू। अहाँ केने केने तऽ घुसै छी, भागलै ये ओने तक नहि जाउ ये, ये ओने देख लेतै उ काका जी। भागबै कने दो। आउ ने, एहि दऽ कऽ घुसली, एहि दऽ कऽ भागबै। आउ ने, आउ। बाप रे बाप, गे my गे my, घुसकू घुसकू, ये फँसि गेल, छोड़ाउ ने ये। देखियौ ये हाल अहाँके कहै छी, अहाँके चोरी नहि कराबै। देखियौ ये, ये कने गे मिया गे मिया। हैं बाप रे, गे दाइ गे दाइ, के खेन हम देखै पर रहै छी, अहाँ चोरबै पर रहू। गे मिया गे मिया। ये हाँ रुकू रुकू, एगो मोटगर बैगन मिलल हमरो। केहन छै ये? बाप रे, गे दाइ गे दाइ, ये एगो दूगो अहूँ रखू ने ये। माय गे, एकर जे अहाँ चटनी खैबै आ सब्जी आ तरुआ खैबै, लेकिन अहाँके तऽ सोसा छै, हमर टेढ़ छै ये। ये हम चिकन तक तक तोड़ै छी। ये सुनू ना, हाँ ये बेसी लोभ करबै तऽ पकड़ल जेबै। आब चलू, टमाटर केने छै देखा दिअ। ये रुकू ने, ये रुकू ने ये। नहि गे माय गे माय, हे हे देखियौ गे my love ने ये। अहाँ सुनू ने ये, अहाँ देखियौ एगो बात सुनू ने, अपना दुनू अहाँ कहलियै कि से हमरा नहि नीक लगै छै, लेकिन सब सोझ कऽ अहीं लऽ लेलियै, हमरा टेढ़का देलियै। अहाँके दुल्हा घरे में रहैया, हमर दुल्हा पंजाब में छै। चलू ने, अहाँके टेढ़ो से काम चलत। चलू। बाप रे बाप, जी से पानि गिरै के है खेत में? आँय गे माय, आप की करबै ये? ये के दुनू मौगी ए सुन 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 पहले ए उठ के छे तू बतो के छे पहले के छे तू पहले बतो केकर पुतहु छे बतो काका ई घोग मुंह तनला से नहीं काज चलतो केकर पुतहु छे हम अते हराम से हम खेती केने छी तोरे ला हम पैकार के हम बेना बटा ललन चाहे सब दिन बैगन तोड़ तोड़ के ल जाए हम की देबे हम कोन मुंह देखेबे पैकार के कहता काका हमें नहीं कुछ तोड़लियन हन हम तो इधर के जाय छलियन ए फारा में कथी रखने छे ई ई देखा त बाप रे बा कते बैगन तोड़ लेने आगे तू की कहै छथिन तू तू कहां बैगन नुकेले से कह हम कहां तोड़लियन हम खाली देखै पर छलियन देखै पर छले हां देखै नहीं छथिन हमरा छै बैगन एको गो आई देखे त देखता ई ई कते बैगन हमरा तू तोड़ लेलका कहां तोड़लियन हम देखथी तू पहले बतो ककर पुतहु छे ककर पुतहु छे दू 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 कह नहीं जाय हम तो छोड़बो ने दुनू के लजबो आइ हम पकड़ के लजबो हम चार आदमी के हम देखबो आइ गांव में तोरा बेइज्जती बेइज्जती करा देबो नहीं त बतो सुनथिन न हमरा ससुर के नाव पूछ के की करथिन हे हिनकर मिरचाई बड़ सुंदर छनि एगो the दथिन मतलब मिरचाइयो तोरा the दियो बस तो लाज नहीं हो कनिको उल्टे चोरी करे छे उल्टे कहै छे जे मिरचाई the they the देथिन नहीं चोरलियन हिनकर खेत में कहां चोरी कलियन बैगन देखलियन चिकन चिकन वह हम सब उल्टा उल्टा के देखे उल्टा उल्टा का ई एकरा देख देख फारा में कते रखने छे कहां घुसिया लेल के कहां घुसिया लेल बैगन कहां छे काका सुनथी ने ई करी पत्ता केनी बोलियन ए ज्यादा देखा जा बेत चल निकल मर इमर चल बाप रे जा ओकरा में ओझरेले बुढ़वा मुनसा त हम 9 2 11 अगर कहूं पकड़ा गलियै हमर सासुर के नाव चलै छै गांव में तू बतो ककर ककर बेटी पुतहु से पहिले जान जैतै मर के ककर बेटी पुतहु से बतो पहिले गिने गिने आप कोने जका हम भगबै कोने में आप की बाप रे बा त सब सब हमर बैगन सब तोड़ लेलक ई दुनु दुनु मौगी सुनथिन ने हम ओकर पुतहु छियै ताबे ओकरा में फसल भीरू घर नै छै हम दूगो मरचाइयो तोड़ लै छी हां तोरा नहीं नहीं अथि किछो बुझाइ छौ की काम कुछो करै छन ओहे का कुछो करै छन काका लुबरी लुबरी मौगी जका जे तखन से हमर सब तोड़ने जाय मौगी का कुछो तोड़लियन हन कहां कुछो तोड़लियन हन चलू एना करै छथिन काका हवे देखथिन हवे अइलन सरहा खाइलन बैगन हमरा नाव लगबै छै गे मौगिया गे मौगिया रुक त तोरा ठनका गिरतो तोरा बज्जर खसतो तू हमर सब बैगन तोड़ के ल गेले बाप रे बाई मौगी सब त हमर खेत के पूरा नाश क देलक अब बुझाय सब दिन इहा में दुनु मौगी हमर तोड़ के ल जाय छला केकर बेटी पुतहु होय हमरा पता लगा पड़ता हम जाय छी गांव में हम हल्ला कर आ तहन ई मौगी के हम बतेबै हम आइ हम छोड़बो छोड़ा वाला नहीं छौ मौगी आइ हम अबै छियौ आइ हम रुक गे बजर खसो बाप रे बाप रे बाप आब नहीं अहाँके कहै छलहुँ बजर खसुआ के बाप रे बैगन केहन लंबा लंबा वाला रे फौती वाला रे मरकी वाला रे हेजा वाला रे टुनकी वाला तार बजर गिरो आ गायर केहन दै छलैया आ ओ ठनका गिरतै ओकरे देह पर ठनका गिर पड़तै बजर खसुआ के सुनू ना हां की बोलू ने कतऽ चोरेलियै रहे बैगन देखो हम हल्का हे मार चाहियो लेकिन तोर तोर हे देखियो बाप रे अहाँ कतऽ चोरलियै ये हम तऽ एहन जगह चोरलियै देखियो बुढ़वा हाथ नहीं लगा सकै छलै ये हमें तऽ तोरी के घुसेलियै लेकिन अहाँ के बैगन बड़ सीधा सीधा एगो दऽ दिअ ने ये हम चटनी पीस के अहाँ के दऽ देब सुनू ने एगो टेरका अहाँ लिअ एगो सझका हमरा दऽ दिअ नहीं ये लाउ न सुनू ने देखियो अहाँ के तऽ बुढ़बो आ ससुरो आनैया बैगन तऽ ओहिमे से नीक नीक अहाँ सोझका निमन चुनि के राखि लेब नहीं रखो दै छै बुढ़िया देखियो सब ने काट दै छै सबे टेढ़ होइ छै एगो आ, दऽ मिरचाइ दिअ दऽ दिअ ने ने। ई कते नीक छै ये आँय? एगो मिरचाइ लेबै दुइए गो तोड़लियै ये बुढ़बा ओ लाठी बजारऽ लगलै ओने से है सुनू ने हां बोलू ने चोरी तऽ कऽ लेलियै घर में लऽ कऽ केना जइबै हमर साउस जे जबराइन छै बाप रे देख लेतै कहतै हेंगे मौगिया ई दऽ के गेलौ तेहन छै जे अट्ठी चोरी के मारि मार लगतै ये बुझलियै ठीक है ई बात कहली अहें सब लऽ कऽ जाउ आ केन चटनी बनाम ने तऽ हमरा दऽ देब हम नहीं लऽ जाउ हमर बुढ़बा बेचारी तहिने हमरा और मारि खिबै छी अहाँ ये हम कहियै अहाँ लऽ जाउ सब नहीं मिरचाइयो लिअ की करै छी हमर ससुर जे पी कऽ अइतै तऽ बाप रे चारि चोरी के मारतै आ ओ की कहै छलै केकर पुतहु सब छियै बेटी पुतहु हम जाइ छियै पता करै लए कोन सब पता लागि गेल तऽ मारि देत अच्छा ठीक है। के त हमरा घर में आइ बुझियो 8 दिन से सब्जी आर नहीं आबै छै। आई बैगन जे हमर साउस देख लेतै त हमरा ससुर के कहि देतै त मारि देत। ओना त कहबो करतै त कहतै हमरा घर में कोनो सब्जी छै देख ले, हमर पुतोह घरे में रहैया, जेबे नहि करैया। ठीके छै, जाउ त अहाँ घर। हां त अहाँ लऽ ली, हम जाइ छी। ठीक छै जाउ। गे माय गे माय, चोरियो केलहुँ, सवादो नहि पयलहुँ। अच्छा कोई बात नहीं, हम नीमन से सब्जी नीर के भेज देम। हाँ अहाँ जाउ। सुनू ने, दुनू गोटा जे छै से काल्हि शाम में हाँ से निकास विकास करे के खातिर ओहि चौरी नहीं यऽ, ओतै हम सब्जी पहुँचा देब। हाँ, आ कदम के जे पेड़ यऽ हाँ। ओहि जड़ि में हम छुपकल रहम। अहाँ कटोरी में कटोरी नहीं आनबे, ओना जानि जेतै फेर हम पॉलिथीन में के लऽ लेब। हाँ पन्नी कोनो हैत ने, ओहिमे लपटा के लऽ के हम आएम लऽ के। अहाँ ठीक जाउ। छै, हम जाइ। जाउ। 20 साल के तजुर्बा छै चोरी करे के। गे हम तऽ लैहरे से चोरनी छियै। हम तऽ कते मनसा के खेत के सुन कऽ दै छलियै आ कहै नहि छै। दिमाग लगेलहुँ, बढ़िआँ चोरी केलहुँ। नाउ अगर हमर बाजतै, हमर ससुरसँ मारिओ खेबै तऽ बैगनके सब्जी तऽ खेबै ने, ओकरा बढ़िआँ हम नीर कऽ दै लए जाइ छी। ओना कहितियै रहए तऽ लऽ कऽ सब चलि जेतै रहए। खूब ठेकलल। इएह तऽ 3 साँझ चलतै। हमर साउस हमरा थोड़ी गारि मारि दै छै, हम तऽ अपने गिरथाइन छी, आइ छियै मज छियै, घर गिरथाइन छी, जाइ छी नीर कऽ खेबै। हे रुकू रुकू यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय।